पढ़ै लिखै जो। ऐ तू कथी मुँह ताकै छ? पढ़ै लए आयल छ कि मुँह तका तकी करै लए आयल छ? जोर जोर छै पढ़ै तऽ चूना लगा कऽ। तू जो हँसला तऽ मुँहे तोड़ि देबौ। हम हँसै गाय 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 भात नहि देलकौ मतारी बाप खाय लए, से तऽ डाँट कलम खाइत रहै छै, मोनहर ताकै छै। मूर्ति उखड़ल छै, हमरा दिस ताकै जो। होमवर्क नहि बनौलही ने अखन हम देने छियौ से नहि बना कऽ देखौलही तऽ तोरा सबके नीक से लगतौ। सोझ करबो दाँत, देखबही दाँते हम तोड़ि देबो। हँ, नहि होइ छौ तऽ पूछै, गलती नहि लिखै, बुझले कि नहि? जोर से पढ़, जोर से। तोरा जे छै ने नहि जेबही। तोर बाप होले तो यार आया लिया मास्टर साहब। ए, ए, ए। ई पढ़े ला घर पड़े छै। चुंगी चुंगी हरदम मास्टर साहब खलाइत रहे छै। एना के कहूँ पढ़ै ला लौटके या धिया पुता के। मास्टर साहब सोझा भए के एतऽ साइड में या। मास्टर साहब की कहब, ई घर में परेशान के के राखि दै छै। घर हमेशा खेले हे मने रहै छै, एक रति ने घर में रहै छै आ ने पढ़े के। लोक के बेटा बड़का बड़का आदमी बनि गेलै पढ़ि कऽ, आ ई कान मखनिये से छेदा लेने छै, हरदम एना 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 खलाइत रहै छै। ले ठीके छै, हटा कनी साइड ले हटा। हैया ले मास्टर साहब। अच्छा कॉपी ठीके लाबि छै। देलियै ई बोरा। ए कथी ताके? ले, ले, एते ले। आबे कॉपी लगा दिया तू। ले। एते आ। देखी तऽ कतनी कतनी विद्यार्थी पढ़ै छै। तब एहि सबके कते नीक पढ़बै छै। ई छोड़ा एतेटा भए गेलै पढ़बै। एते आ जल्दी। बुढ़बा विद्यार्थी। हम नहि पढ़बै, हीरो बनबै। ए चुप। हीरो बनै छी? हाँ, भैंसी गाय ए चलाबै। चुप ना। हीरो हल्ला नहि हीरो करो। बनि के भैंसी खाइ छै रे भी। ए, तू एना के क एना के लिख दै छौ हम क ख ग घ। देखी वाह। तऽ कतनी टा रहै छै। आ डारि पारि दै छौ तू। यहाँ देखती लिख, बुझली कि नहि? क क क क पढ़िते पढ़िते लिख, बुझली? राव जोर से बन, बुझली? हाँ कहि ना रे बबुआ। हाँ जोर से। मतारे कभी बुलबुला पोछि देला से नहि होइ छौ, बुलबुला मारैत रहैया। सुरक जोर से सुरका आइया मारै छै। ई जे कहै छै हम पढ़ि कऽ हीरो बनबै आ तब जाके गाय चरेबै, ई ए, कोन बात भेलै? शान्त रह न हम। रह ने, बड बुझाइ छै। ए अपना था था छै आ सब एते आ। बुझल। तैं ने कहै छै धिया पुता पढ़तै तऽ हमरा आगाँ काम लगतै। एतऽ ठाढ़ हो, एतऽ देखी ई कथी छियै? ई ई ई ई ई जोर से फेरो कह, की छियै ई? ई ई ग ग ई ऐ ई छै क ई ई ई ई। हाँ हाँ बुझ ले ले पहिले क क क क पढ़ते पढ़ते हमरा देखाबिहे जल्दी जो। नहि पढ़बी? लिख लेबही कि नहि? हाँ कहीं नहीं, जोर से लिख लेबै, लिख लेबै कही जो, जल्दी लिख के देखाबे हमरा। अच्छा की छै तोरा सबके? कही ना, मुँह मखनी बोली ना फुड़ै छै। की कहै छै भैंस चरा के ए। हीरो बनबै? तोरा सबके अबियो हम मुँह ताके जा पढ़े लिखे अपन कोइ चलि आबै छै तऽ पढ़नाइ लिखनाइ छोड़ि के ताकत कह पढ़ पढ़। हमरा एकेटा बेटा जे मास्टर साहब चिंता बना देने छी। अच्छा एकटा रहो दूटा रहो ई सब मतलब नहि छै। ए नाम की छौ तोहर? टुक टुक। टुक टुक। हाँ। अच्छा पढ़े ला मन लगै छौ कि नहि लगै छौ? नहीं लगै छै हमरा। कथी कथी में मन लगै छौ? हमरा गीत गाबै में मन लगै छै। और? और भैंसी गाय चलबै में मन लगै। और? और अथी चुंगी चुंगी खेलाय में मन लगै। और कथी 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 बनऽ चाहै छी भविष्य में तू? हम हीरो बनै ला चाहै छियै। हीरो बनै ला चाहै हीरो छै? बन जाइ छै कथी कथी? अच्छा रह दे, शांत रह। देखी तोरा हम हीरो एने के- घुर ने, एने एने घुर ने। हीरो आ कुछो केना के बनै छै से तोरा हम देखाबै छौ। हे रौ सुंदर बजै न सुंदर, एतऽ आबै। ओना कॉपी नहि लऽ के आबै, आबै जल्दी आ। हाँ देखी देखी तोरा हीरो केना के बनै छै हम देखा दै छौ। गीत गाओल होइ छौ कि नहि? आ गीत गाबै तऽ उ बला जोर से। नीक नीक मुर्गा भेटै छै कम से कम घड़ी में। हाँ हाँ। केहन मुर्गा भेटै छै बेच बेच के घर बनू। हाँ जोर से फेरो सुना दे। बाबा नीक नीक मुर्गा भेटै छै हाँ। कम से कम कथी कहै छै ओहिमे? हाँ मुर्गा ले दे। हाँ, आई कोन मुर्गा छै? लोकल मुर्गा बन छलो। आ अरे बाप रे बाप। मास्टर साहब, अहाँ कने जे विद्यार्थी पढ़ैया ओकर लागै छै भविष्य बनि जेतै। सब लाइन में हम ट्रेन करै छियै एकरा सबके। अच्छा, एकरा से गीत गवाबियो तऽ होइ छै? अच्छा ठीक छै, की ताकै छै? अपन पढ़ै मोन लिखै सब ले भुसकोलिया। भुसकोलबा सब ले गीत गाओल होइ छौ ने? हाँ। ले एगो गीत गाबै। एकरा सजना बने कई का पागल बना के गेल। अरे वाह। ओनी ओकर जीवन भेल गुलाब के फूल जेहन। हाँ। ओनी हमर जीवन भेल बबूर के कांट जेहन। हाँ। उमर छौ तऽ छोट, गाबै छै बड़ी पागल पागल गीत। सजना बना के तऽ पागल बना के गेल। पागल तऽ छै, पागल तऽ बनाइए दे। तू की पागल हो ने? पागल बनबै बाप मतारि के, बुझले कि ने? ए सुन ले बौआ, तोरा हीरो बने के मन छौ ने? देखी, आइ काल्हि कुछो बनबे लेकिन पढ़ाइ चाहबे करी। हीरो बनबे तऽ पढ़ाइ नहि चाही, ओनाहिते बनि हम जेतै नहीं हीरो। पढ़बे। ए, पढ़ लिख के हीरो बनै छै। हम नहीं पढ़बे जा। रौ सुनै तऽ ई पढ़ै छै ने ई? हाँ, ई पढ़ै छै, हम नहीं पढ़ै छियै। रे सुन्दर, एना ताक। पढ़ै छै, गीतो गावल होइ छै, लिखलो होइ छै, नाचो करल होइ छै। बिना पढ़ाइ के कुछो नहि हेतौ। देखी, पढ़बे तखने ने हीरो बनबे। तोरा हीरो जे जेबऽ बन, लिख लिख के देतौ। हीरो बनेला पढ़ऽ पड़ै छै। कुछो लिख के देतौ, पढ़ले नहि हेतौ तऽ कथी खोछा करबी? में भूजे ना या फाका मारे या धड़ा धड़। हाँ, मुँह बुझबे चला नहि करबे। नहि। बिना पढ़ल नीक से बजले नहि हेतौ। जे कहतौ से समझबे नहि करबे तऽ कथी करबे हीरो हम बनबे? बिना पढ़ल समझ जाइए सब कुछ। ए भाई, कालिदास, सिखबऽ कालिदास। लगैया। अच्छा बौआ सुन्दर, जो बैठ कऽ पढ़ लिख के हमरा देखाबी। जो जल्दी जो, बैठेगा अपन सीट पर। अच्छा, तू बड़ बुझै छ, बिना पढ़ले हम सब कुछ बुझि लेबै कहै छै ने? तोरा हम आइ ठीक करबू, नीक से चेक करै छियौ। अच्छा ले, कहै, what is your papa put is your name? कहै ना, what is your papa put is your name? कही ना, मुंह लटकेने छी, कही ना। कहाँ बजै छ? मुँह में लड्डू धने छ। हे, पढ़ै ला आबैत रही की करे त आबैत रही? कही ना, जवाब दे ना। पढ़ाई लिखाई, अपन पढ़ाई पर ध्यान दी, मुंह नहीं ताकै। What is your papa put is your name? कहाँ बजै छी रे? बेसी हमरा सिखबै ला भिड़ै छै। कहाँ होइ छौ? आ बड़का बड़का बात करै छै। कही ना, अभी कोन भाषा छै? कही ना। ई कोन भाषा छियौ? आ, सिखा देबै तब कहते। करे ला भिड़ पढ़ने गेल। रहिते तखने ने बुझते ई कोन भाषा छियै। ए बी सी डी तऽ हेबे नहि होइ छौ तऽ की बुझबै? ई इंग्लिश भाषा छियै। एकरा सबके सबके होइ छै बात बजे बली बली, आ बुझबे नहि करै छै। ताहि दुआरे कहै छै, बुझले कि नहि? आब कते पानिमे छु तऽ कते कहै छै जे बिना पढ़ले हम सब कुछ बुझि लै छी। हाँ, पढ़ते ना बुझली। हे, सब कुछ बनेला, चाहे हीरो हो, डॉक्टर हो, इंजीनियर हो या किसान, खेती बकरी तकरी तू चरोबे, बकरियो चरबेला, किसानो खेतियो अन्नो उपजाबै ला नीक तरीका से उपजेबही तब ने नीक से उपजाओ, बेसी उपजातौ कि बिना पढ़ले कुछो बुझने रहबे होइ ने सही तरीका किसानी करे के। आ ओनाहिते जे बलजबरी करबे तऽ हेतौ, हेतै कि नहि बौआ? हम जाइ छियै मास्टर साहब, एकरा जे मन से करू। नहि नहि, रुक। तोरो सबके तऽ बात बुझली? हाँ। कथी बुझली? किसानियो के लए पढ़ऽ पड़तै तब हेतै। उचित तरीका से किसान कऽ सकै छी। पढ़ल लिखल अपन सही ढंग से किसानी करै छै, सही ढंग से केना के बेसी उपजतै, सब अपन तरीका अपनाबै छै। पढ़ले लिखबे तबे हेतौ। कुछो बनेला पहिले पढ़ऽ लिखऽ पड़ै छै। कुछो नीक करै ला पढ़ऽ लिखऽ पड़ै छै, बुझले आब? नहीं तऽ हमर मम्मी पापा बुझौबे ने करे है। नहि बुझबै छौ? नहीं। नहि बुझबै तोरा नहि छौ? कहैत रहे जो पढ़ै लए जायल रे। हाँ, तू कहा चुंगे चुंगे खेला जो। नहि, चुप। हाई स्कूल टैंग टैंग के लावे तो यार। मास्टर साहब, ई अहाँ के आगाड़ी में झूठ बजैया। एकरा तऽ एहन के बैठ के पढ़बै छै कि नहि, हम ककर my बाप नहि चाहते जे धिया पुता के ए, पढ़बू। सुन सुन सुन, हम बुझि गेलियै। तू सब एकरा जबरदस्ती हरदम कहै छै पढ़ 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 पढ़। तोरो सबके गलती छै। सही तरीका से एगो समय होइ छै, पढ़ैके टाइम होइ छै, खेलैयोके टाइम होइ छै, ओहो दह एकरा, बुझलह कि नहि? सही तरीका से समझाबऽ। आ जबरदस्ती हरदम कहबी पढ़े पढ़, पढ़बे कर, तब तऽ ककरो मन नहि लगतै ओ पढ़ै ला। कपार चाटका खा गेल छै। एहन बेटा नहि जन्मेतियै सानी। कते मंदिर मस्जिद गेलियै तब एकटा बेटा भेलै। ए। तऽ गे मुतैत रही। ए ए, चुप चुप चुप। मारे मुँह धो के एहन कहूँ बजलै धिया पुता के सामने में। एकरा सबके नहि नीक लगै छै, उत्साह घटै घटै छै, जेहो कुछ काम करे के मन रहै छै सेहो घटि जाइ छै। एहन बात नहि बोल। आ पढ़, पढ़बी कि नहि रौ? हाँ पढ़बे। हाँ, बिना पढ़ले कुछो नहि नीक से काज कऽ सकै छै, बुझलिही? मास्टर पहिले साहब। पढ़ाइ जरूरी छै। धिया पुता मन के तीत बना देलक ई धिया। हाँ तीत कए दिन से, तब हम साँझ में चीनी खेलिए तब मीठ भेलै, तब भोर में लए गेलियै। जहाँ सहाँ नहि बजला। पढ़बी कि ने? अच्छा ठीके छै। तू अहाँ सब घर जाओ, जाइ बुझलह? छी। आ एकरा हम बैठे ओतऽ जाके बोरा बिछा के बैठे। आब एकरा बाप से भेंट हेतै। आई ठन कपड़ा ऐ। खोललिया हां। जा जा जा, ऐ तू सब एगो पन्ना केहन दिही तऽ लोक लिखतै। जाइ छी मास्टर साहब, नमस्कार। अच्छा ले, ओ फेरो घर में जी, एतऽ मास्टर से साहब। जेतै तऽ बुझैत हेबा, कनि मनि बुझै छह कि नहि तू हाँ, सब? कनि मनि बुझै छी मास्टर हाँ साहब। की पढ़ल के लिखल के जाके देखिया घर में। हेते मास्टर साहब। अच्छा ले जा, हेते। नीक से पढ़ै लिखै। ए सी डी ई। राव एतऽ आबै तऽ कॉपी लऽ कऽ एतऽ आबै। तोरा हम लिख दै छियौ, हमरा छुट्टियो के टाइम भऽ गेलै, बुझली कि नहि? आब ई सब स्कूल जेतै। तोरा हम लिख दै छियौ, ई घर से लिख के हाँ सर। आब हे ई भेलो ए, कही ए। ए। ई भेलै बी। बी। ई भेलै सी। डी। मारबौ ने, जे कहै छौ से पढ़ै। सी। ई भेलै डी। डी। ई भेलै ई। एफ। रौ बेसी जे नेप नहि झाड़े हमरा लग। ई भेलै एफ। एफ। अच्छा बड़का एबीसीडी छै ई, बुझली कि नहि? ले आब ए एना एना के पढ़ते पढ़ते लिख के आबिहे, आ साँझ में खड़ा भऽ के पढ़ोबो हम, बुझली? आ टाइम में चलि आबे, काल्हि नहि एलही तऽ घर जाके हम कान पकड़ि के लोबो हम। आ ई जे लिख के लाबऽ पड़तौ, बुझले? नहि तऽ हम जानै छियै केना के तोरा से हम लिखौ। ले बौआ सब, तोरो सब स्कूल जेबही कि नहि? कहाँ पढ़ै छै? स्कूल जेबही? अच्छा ले ले, साँझ में सबके सवेरे चलि आबिहे टाइम पर। ले छुट्टी भेलै, उठे जाइ जो। ले छुट्टी भेलौ, छुट्टी ले जा, जा जाइ जो घर।